या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु ऊर्जा रूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। बिना पुस्तक धारणी की जय, हंस वाहिनी की जय, माँ शारदे की जय, श्वेता व सताना देवी देवी प्रदर्शन की जय। आज दिनांक 14 फरवरी सरस्वती पूजा के उपलक्ष्य में तमाम देशवासियों की हार्दिक बधाई। आज मिथिला समाचार की टीम पूरे दिन सरस्वती पूजा पंडालों का भ्रमण किया। आइए जानते हैं पटवारा पंचायत के उत्क्रमित मध्य विद्यालय पटवारा डीह की कुछ झलकियाँ, साथ साथ सक्सेस पॉइंट और कुछ कोचिंग संस्था की झलकियाँ। माँ सरस्वती हमेशा आप लोगों को आगे बढ़ता रहे। आने वाला दिनों एग्जाम का पीरियड है, आप लोग इसी तरह आगे बढ़ते रहे। नवयुवक संघ से लेके जितने भी क्लासेस हैं, सफलता एक्सप्रेस कोचिंग सेंटर हो या जितने भी विद्यापीठ हैं, विद्यालय हैं, उस सबको भी धन्यवाद और तहे दिल से सब गोटा का प्रणाम नमस्कार। राम जानकी विद्या मंदिर से लेके विद्यापीठ से लेके Cambridge public school, great Indian के साथ साथ जैसे C P S central public school, Cambridge public school के सभी को और साथ में कोचिंग संस्था को तहे दिल से धन्यवाद जो हमारी टीम को सपोर्ट किया। और अभी हमने राम जानकी विद्या मंदिर के प्रिंसिपल का अभी हमने वीडियो चलाया है। अभी आने वाले कुछ पल में हम लोग जो है सो पटवारा का भी वीडियो भेज रहे हैं और कुछ ही क्षणों के बाद फिर हमारा लोकेशन जो है सो गृह जिला मधुबनी के मधेपुर में प्रसाद गाँव से फिर रात में हम लोग लाइव आएंगे फेसबुक, इंस्टा पे, यूट्यूब पे। तो तहे दिल से सब गोटा का धन्यवाद, नमस्कार, thank you. बिना पुस्तक धारणी की जय, माँ शारदे की जय, माँ सरस्वती की जय। आइ जे छै से दिन के अहाँके जे छै से 14 फरवरी 2024 विक्रम संवत 2080 के पंचमी के दिन छै। हमर सबके लोकेशन यऽ उत्क्रमित मध्य विद्यालय पटवारा। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार के टीम। हमसब मिथिला समाचार के ई संकल्प रहैए जे पर डे हमसब अपन कोनो विद्यालय, कोनो शिक्षक संस्थान या हेल्थ डिपार्टमेंट से ली। आइ जे ई लोकेशन छै बसंत पंचमी के छै, जेनाकि हमसब सुबह में हमसब कहलहुँ अपन समाचार में अहाँके आइ बसंत पंचमी किया छै नहि लोकेशन पर। और बिहार सरकार में किछु भेलै हँ, बहुत सारा चीज छै। संजय सिंह के राज्यसभा भेल गेलै हँ, संजय सिंह के राज्यसभा भेल गेलै, लेकिन अखुनका जे लोकेशन छै आइ हमर सबके टीम, पूरा टीम 6 रिपोर्टर 6 कैमरामैन के संगे हमसब जे लोकेशन पे आयल छी। और आइ अखन से लए कऽ काल्हि नहि परसू तक, जेना हमरो जे जतऽ गृह निवास यऽ ओतौ जे छै से परसू खुना विसर्जन यऽ, तऽ अगिला 2 दिन तक माँ शारदे की जय, बिना पुस्तक धारणे की जय, या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। एहि वाणी के संगे आइ हम दिन के शुरुआत करै छी। और ई जे लोकेशन यऽ उत्क्रमित मध्य विद्यालय पटवारा डी हमर लोकेशन यऽ, प्रखंड राजनगर जिला मधुबनी से हमर लोकेशन यऽ। और अपन टीम हमर सबके किछु रामपट्टियोमे यऽ, किछु झंझारपुरोमे यऽ, किछु हमरा गामोमे यऽ। तऽ आउ जनै छी लगभग लगभग अहाँके 1980 के आसपास जेना कमिटी हमरा सबके कहलक हँ श्री श्री 108 माँ सरस्वती पूजा समिति प्रिंस क्लब पटवारा उत्क्रमित मध्य विद्यालय पटवारा रोड राजनगर। ई क्लब के कहनाइ छै जे हमहूँ सब बहुत दिन से लगभग 40-45 साल से होइ छै, लेकिन विधि व्यवस्था के संगे हमहूँ सब करै छी। जेना हरेक गाँव के, हमरो गाँव के सरस्वती पूजा फेमस छै, 1945 से होइए। हरेक गाँव के एगो रहै छै, कृष्ण पूजा होइए, दुर्गा पूजा है, फेमस होइ छै। तऽ एहिठमा जे फर्स्ट राउंड के छलै अहाँके स्टार्टिंग के सेरेमनी के ओ भऽ चुकलै हँ। एहिठमा माता रानी के पूजा अखन नहि भेलै हँ, लेकिन कलश यात्रा भऽ गेलै। तऽ ओ किछु विजुअल हम देखेबनि अपन टीम के संगे, जे अहाँ कनि विजुअल देखा दियौ जे कलश वाला जे कन्या सब एलखिन हँ। और आखिर आइ दिन काफी हर्षोल्लास मिथिला में मैथिली ब्राह्मण ने हर अवसर पर माँ सरस्वती के अवसर पर संकल्प के बच्चा याद करैया और अपन कनि सरिया के अन्नी में तक कनि के संगे संकल्प के संगे बच्चा सब लइए जे हम आवे वाला जिंदगी में हां जल्दी जल्दी पकड़ ले, पकड़ ले जाओ। हमर गांव हमर समाज, हमर गांव हमर समाज, हमर समाज कनिए आगू बढ़े। और संगे ई संकल्प यात्रा जे छै से स्टार्टअप भऽ गेल छै। कलश यात्रा और एकर बाद किछु ही क्षण के बाद एहिठमा पूजा हेतै। जेनाकि हम कमेटी कहलथि जे लगभग 40 के आसपास के भऽ रहल छै। पिछले एक साल से हम सब विधि व्यवस्था में लै छी। जय मिथिला, जय मैथिल। और हम यह संगे माँ शारदे के आशीर्वाद संगे हम अपन दिन के शुरुआत करै छी, अपन टीम अंजलि झा के संगे, अपन टीम साधना के संगे। जय माँ सरस्वती के कृपा और हम अपन टीम के संगे ई संकल्प के संगे ई कहै छी जे आबै वाला बच्चा, जे बच्चा के काल्हि से मैट्रिक के एग्जाम छै, बिहार बोर्ड के एग्जाम छै, आखिर कैरियर के फर्स्ट पड़ाव छै, ओहि बच्चा के आशीर्वाद अथी माँ शारदे, माँ बिना पुस्तक धारणी हंसवाणी, जे बच्चा अपन माँ के परिवार के, अपन माता परिवार के, अपन जे छै से मूर्ति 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 माँ शारदे हुनकर जे जे संकल्प के संगे माँ शारदे के द्वार में अबथिन और अबे वाला जिंदगी हुनकर भविष्य बनिए उज्जवल है, एनाहिए हम आगू बढ़बै, हमर समाज आगू बढ़तै, तो मिथिलांचल आगू बढ़तै, बिहार आगू बढ़तै, विकसित भारत विकसित संकल्प के संगे हमर सबके दिन के शुरुआत भऽ गेल। ये ई लोकेशन हम कहि देलहुँ अहाँके, उत्क्रमित मध्य विद्यालय पटवारा छै राजनगर में। और जनै छी अतुका जे छै से विधि व्यवस्था के की स्टार्टअप छै। और अहाँके की नाम, अहाँके की काज एहिठमा? यहाँ पे हम कमेटी के सदस्य हैं। हम कमेटी के सदस्य छी और आइ हम पूजा में बैठल छी। कमेटी के सदस्य अहाँ पूजा में बैसल छी। की नाम कहलियै? गोविंद कुमार मंडल। गोविंद कुमार मंडल, ठीक छै। और किछु विजुअल लै छी? की नाम सर अहाँके? आशुतोष कुमार। अहाँके की काज एहिठमा? कमेटी के सदस्य छी और पूजा पर बैठल। पूजा बैसल, ठीक, धन्यवाद। अहाँके? विमलेश कुशवाहा। अहाँ पूजा बैसल छी। और किछु हम बात करबनि? पूजा पर। ठीक ठीक, धन्यवाद। और किछु हम अपन टीम के कहबनि चलू माँ साहब और संगे जे छै से हाँ, कते दिन से पूजा होइए लगभग? हमरा जन्म से पहले से भऽ रहल अछि। अहाँके जन्म से पहले से भऽ रहल अछि। 2001 से हम छी प्रेजेंट में। हाँ हाँ। और काफी दिन से जोर शोर से भऽ रहल अछि माँ शारदे के पूजा और पूरा ग्रामीण स्तर पर भऽ रहल अछि भव्य तरीका से। ठीक छै। तऽ कोनो प्रोग्रामो वगैरह छै? कियाकि स्टेज देखलहुँ हँ। जी जी, प्रोग्राम छै। की छै, की छै प्रोग्राम? राति में छै सांस्कृतिक कार्यक्रम। हाँ। 2 बजे से दोपहर के शाम के 4 बजे तक सांस्कृतिक भक्ति संगीत और रात के 10 बजे से सुबह 4 बजे तक सांस्कृतिक कार्यक्रम भक्ति संगीत से जुड़ल रंगारंग कार्यक्रम। ठीक छै, ठीक छै। तऽ जेनाकि हम कहलहुँ जे छै से अहाँके जे मंच पर आसीन नहि कहि सकै छी, अहाँ मंच नहि कहि सकै छी, माता रानी के जे पूजा में बैसलथि हँ हुनकर परिचय देबै, कमेटी से बात करै छी। अहाँ की नाम छै सर? सरोज कुमार सिंह। सरोज कुमार, अहाँके की काज छै? माता रानी के माँ सरस्वती के दया से हमरा सबके बहुत सुविधा छलै कि अपना गाम में जैसे हमर पप्पा सब चाचा सब बहुत पहले से पूजा करै छलखिन, बड़ा नीक से। हमसब जहिया बच्चा रहियै तहिया जिज्ञासा रहै कि हमहूँ सब कहियो नमहर हेबै एहि ढङ्गके हमसब पूजाके और बड़ा आयोजन करबै, बुझलियै। तऽ हमरा सबके जब समय एलै तऽ हमसब लगभग चाचा सब तऽ 1980 ईस्वी से पूजा करै छलखिन, लेकिन बीच में कुछ कारणवश सबके समय के अभाव से सब कुछ कारण से कुछ पूजा कनि कम भऽ गेलै। 2000 ईस्वी से लगभग हमसब शुरू केलियै पूजा के बड़ा नीक से, जे सोचलियै कि और धीरे धीरे हर साल के भांति जे है पूजा कुछ ने कुछ विशेष रूप पकड़े है। एहि माता रानी के आशीर्वाद से हमरा सबके गाम में जे छै से जते नवयुवक वर्ग के लड़का छै गवर्नमेंट सर्विस में लगभग लगभग बहुत सारा लड़का एम्प्लॉयड छै। एहि माता रानी के ही दया छै जे असीम कृपा छै जे सब एहिठमा के जते कमेटी के सदस्यगण छै नवयुवक से लऽ कऽ सब पर जैसे असीम कृपा के वजह से जैसे बहुत आदमी गवर्नमेंट सेक्टर में होय चाहे प्राइवेट सेक्टर में, हमर गाम बहुत तरक्की केलक। एहि पूजा के दरमियान हम 20 साल के कम से कम अपन अनुभव देख रहल छी, हमर गाम के तरक्की बहुत आगाँ बढ़ि गेल। बाकी हमर बड़ भाई छथिन पहले से जे छै से ई सब कमेटी के अध्यक्ष सचिव इहो सब रहथिन। अच्छा, हाँ ठीक छै सर, धन्यवाद अहाँके। और ये ई हमरो गाँव ने, हमरो गाँवमे 1942 से होइए, ई देखल गेलै हँ जे हमरा सबके कतबो व्यस्त प्रोग्राम होइ कतबो रहै तऽ सरस्वती पूजामे हम नवयुवक संग जरूर अबै छी और 2 राति प्रोग्रामके संगे तेसर दिन विसर्जन करै छी। तऽ ई परम्परा हिनको गाँवमे छनि जे जते नवयुवक एहिठमा से भले कोनो डिपार्टमेंटमे होय हेल्थमे सेगमेंटमे हैत या हम मार्केटिंगमे छी या हमर संगी बैंकमे छै या केओ SSB मे छै, तऽ ओ नवयुवकके एगो छवि जाइ छै ओहि गाँवसँ जे हमरा गाँवमे सरस्वती पूजा होइए, हमरा सरस्वती पूजामे 3 दिनका छुट्टी लए कऽ जेबाक यऽ। बहुत नीक लगै छै। आओर काफी सालके बाद होली दिवाली तऽ लोक बाहरो मनबैए, लेकिन एगो एहन संगति एगो नवयुवकके भऽ जाइ छै जे ओ नवयुवक अपन कमसँ कम सरस्वती पूजाके नामपर भेँट मुलाकात भऽ जाइ छै, जे मैट्रिकके संगी इंटरके संगी तऽ संगे ओ एहन वार्तालाप भऽ जाइ छै, एगो एहन रिश्ता बनि जाइ छै, एगो अटूट सम्बन्ध तऽ कहि सकै छी। आइ सरस्वती पूजाके दिन यऽ, तऽ सर अहाँके की नाम? हमर नाम राम अवतार भेल और प्रिंस क्लब हमरा गुप्ता जी देने छथि, मतलब गुप्ता जी हमरा कहल जाइए। और हमसब लगभग ई प्रिंस क्लब के 50 सालसँ मतलब चला रहल छी और प्रिंस क्लब हमर बढ़िआँसँ पूजा करै छथिन और हमसब बहुत खुशी होइ छी। जे देश विदेश कतहु छथिन, जे नहि आबि सकै छथिन, ओ अपन राशि दऽ दै छथिन। और हमसब जे लड़का एहिठाम रहै छै, बहुत बढ़िआँसँ पूजा होइ छै और बहुत बढ़िआँसँ हमसब बहुत खुशी खुशी पूजाके सम्पन्न करै। नाम की कहलियै? राम अवतार सिंह गुप्ता जी। गुप्ता जी। अहाँके सर? चंद्रभूषण मंडल। हम लोग पहले से भी काम कर रहे थे, क्योंकि जो बच्चा बोले हैं या भाई बोले हैं, बंधु बोले हैं, तो हम लोग पहले से ये सब स्थापना किए हुए हैं। तो एज और उम्र के अनुसार धीरे धीरे आगे सभी व्यक्ति का सहयोग होता है, सहयोग होता है, पर साल बाय साल खर्चा भी बढ़ता है। हाँ। हमारा जो काज करता है उन लोग को हम लोग समर्पण करके तुम लोग करो, हम लोग करके बैठ गए हैं, तुम लोग को हम सहयोग देंगे, हम लोग को आदेश हो रहता है वही। ठीक है, तो ठीक है, ठीक है। एक मैं जोड़ूंगा, इनसे भी वही सवाल है, आपसे भी यही सवाल है। तू सब वही सवाल है कि आखिर 2024 का सरस्वती पूजा 2023 से बेहतर लाना है, पहला सवाल। और 2024 में क्या चीज़ हम सीखे, अपने बच्चों को क्या शिक्षा नीति दें जो आखिर हमारा गांव, हमारी बेटी, हमारी माँ बहन आगे बढ़े और हमारा समाज, पहले हम अपने आप को सुधारें, उसके बाद हम समाज को सुधारें, उससे विकसित होगा हमारा जिला और हमारा देश। तो इस पर आपका क्या करना है सर? देखिए, सबसे बड़ी बात है कि पूजा और ये जो हमारा प्रिंस क्लब है, एक समाज को एक यूनाइट करने का काम है। कोई भी सामाजिक काम एक गाँव का और एक समाज को यूनिटी प्रदान करती है। और हम लोग इस पूजा में यही आस्था लगाते हैं कि हम लोग अपने से जूनियर सेक्शन, अपने से नीचे वाले बच्चे जो नया पीढ़ी आ रहा है, उसको नया शिक्षा नीति के तहत हमेशा ये अग्रसर करेंगे कि भाई और कुछ करो न करो, पढ़ाई लिखाई में एकदम इंटरेस्टेड हो। दुनिया में पढ़ाई लिखाई से बढ़ के कुछ नहीं है। आज पढ़ाई लिखाई है, आपके पास एजुकेशन है तो आपका फ्यूचर ब्राइट है। और हमारे ये प्रिंस क्लब में जितने भी नवयुवक मेंबर रहे हैं, हम लोग जब से देख रहे हैं और प्राय इस ये ब्राइट फ्यूचर ये प्रिंस क्लब हमेशा दिया है। हम लोग के प्रिंस क्लब में जितने भी मेंबर हैं, हम लोग जब से पूजा शुरू किए हैं, ये पूजा शुरू होने के बाद लगभग लगभग नए कुछ तो कम से कम 60 से 70 आदमी को गवर्नमेंट सेक्टर में जॉब मिला है। ठीक, और हम लोग बहुत विश्वास से ये पूजा करते हैं। और अब हम लोग अभी हम भी गवर्नमेंट सेक्टर में हैं, हेल्थ डिपार्टमेंट में हैं, और हम भी जो है सब छुट्टी लेके और चीज़ में आए न आए सरस्वती पूजा में जरूर आते हैं। 3 दिन 4 दिन का अपना छुट्टी लेके जो भी कंट्रीब्यूशन है, साथ में जो भी काम है, सारा चीज़ को मैं अपना स्तर से सहयोग से काम करता हूँ। और कम समय के कारण जो है इस बार हम लोग जो है तो सोचे कि भाई नया पीढ़ी कब सीखे, इसलिए हम लोग ये छोटे भाई हैं दीपक कुमार, और इसको हम लोग इस बार जो है सो कोषाध्यक्ष के बतौर नियुक्त किया। ये हुआ रोशन कुमार, ये सचिव के तौर पे नियुक्त हुआ, ताकि ये लोग, और हम लोग इसलिए पूर्णतया इसमें साथ हैं इस बार, ये लोग से जहाँ कहीं कोई चूक हो उसको हम लोग चूक नहीं होने दें, ताकि ये लोग 1-2 बार हम लोग इसको सिखाएंगे तो अगले बार से अगर हम लोग को कोई कारणवश जॉब में जाने के कारण अगर टाइम ना मिल पाए तो अभी ये पूजा में कोई तरह की कमी नहीं खेले, ये पूजा हमेशा और बढ़ते रहे और अच्छा से हो, और हमारे समाज में जितने भी एजुकेशन का विस्तार होगा हम लोग के लिए भला होगा, हम लोगों के लिए भला होगा। और हमने अपना परत दर परत यही संस्कार मिथिला का कहता है, यही समाज का कहता है कि यदि हमारे पास यदि ऐसे चेहरे आए जो अपने कामों को सही से रख सकें तो हम उनको पीढ़ी दर पीढ़ी उनको कुर्सी दे देते हैं। आइए जानते हैं वर्तमान में जो कोषाध्यक्ष हैं आप हैं, क्या नाम है आपका? दीपक कुमार सिंह। दीपक कुमार सिंह, तो आपको क्या लगता है 2023 में आप पद पे नहीं थे जैसे बताया ये, और अभी आपका ये पद, तो आज मिथिला समाचार की टीम आपसे कहती है कि आपको अपना टीम से आप क्या उपेक्षा करते हैं? जितना सहयोग हो सके उतना सहयोग करते हुए, जैसे कि जो नया चीज़ है जो मुझे नहीं मालूम है उसमें वो सहयोग करते हैं। नहीं मालूम रहता तो उनसे पूछते हैं, राय विचार करते हैं, तो सहयोग करते हैं, उससे काम सही सही रूप से चलता है। ठीक ठीक। आपका सर क्या नाम? आपका कौन सा पद है? सचिव है। तो आप भी यही, मतलब मेरा यही सवाल रहेगा कि 2024 को आप कैसे बेहतर बनाने के लिए आपके रोड मैप, हर एक इलेक्शन का एक रोड मैप होता है, हर एक सरकार की अपनी रोड मैप होती है, आपकी आपकी कमेटी का रोड मैप क्या है 2024 को क्या बेहतर बनाना है? सर हम लोग 2011 से पूजा में हैं और हम लोग अपने बड़े भाइयों से सीखते हैं कि वो पूजा कैसे करनी है, समाज के एक एक कैसे करके रखना है। और ये पूजा जो होती है वो सबकी सहयोग से होती है, पूरे समाज के सहयोग से होती है। इसमें हर कास्ट आती है, इसमें कोई भेदभाव नहीं होता है। सब सब आपस में बचपन के दोस्त आते हैं, सबसे मुलाकात होती है। और दर पीढ़ी जब हम 2011 में यहाँ पर ज्वाइन किए थे तो हम बस थोड़ा सा सहयोग कर सकते थे, लेकिन भगवती का दया ऐसा है कि हम अब बहुत अच्छी तरह से सहयोग भी कर पाते हैं और धीरे धीरे अपने बड़े भाइयों सबसे सीख भी रहे हैं कि आगे क्या करना है। और हमें लगता है कि हर साल की बात 2024 में हमारा जो बेहतर किया। ठीक है, ठीक है।